हजार पुरानी हम हैया ककर बियाह कहै छी कए देला पता के अखनिए बियाह कए देबै हाँ सुनै छी एकर गप सब की सब कहै छै बाबू केना ओतबे टा में बियाह कऽ देतै हैं मरब की जियब मरब की जियब तब छोटे बौआ है कहाँ ई ओते बुद्धि होइ जे बियाह कऽ दी पूछि भए जेतै देखी तऽ ठीके कहै छथिन बाबूजी बुझलियै बेटाके पता बियाह क्या मरब की जियब अखनिए मरै छी तू हाँ कोनो ठीक नहि छै तऽ कहि दियौ ओकरा फोन कए कऽ आबै लए जाउ ने तब देखी की जाउ भेलै माँ के की भेलै कथी भेलै रे बाबू? तोर बियाह दिया कल तोर दादा करा दिया रे हे, हम अखनी केना बियाह करबै बाप तऽ कखनी करबी पूर्णिमा दिना करबी ठीके कहै छै मरि जेतै एकटा पोता छै एकरा ई छै से सेहनता लगले रहि जेतै ने गो हाँ सेहनता खातिर हम अखनिए बियाह कए लेबै अखनी बच्चे मे चले चले क्या लिया तकर बाद पढ़ैत रहिय की गो हाँ माँ के जी तब हेतै पढ़ल कहले ने बुआ रे दादा हो मरि जतू तऽ फेर सियानता लगले रहि जतै ओकरो तोरा जे छै से आब 13 15 क्लास पढ़िए लेलही आब 17 क्लास और पढ़ लिया तकर बाद छोड़ दिए की गो हाँ बजा लियौ ने तऽ देख लेती के कोन लड़की वाला वाला छलियै तोरो जना बेटा के बियाह दे खातिर तल लगल छौ तोरो ए, तो चुप मन ने रे अपना से बड़का लोग बजैत रहे छै टब टब किया बाजै छी रे हेलो हाँ हेलो हम नहीं करबै बियाह मारो हेलो रे कते बजै छी तू हाँ बाप के मुहे मुहे लागल छोरा बोल ए चुप ना हाँ हाँ या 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 लड़का देखे लिया हाँ हमरा घर परिवार के लेगो के भए गेलै यो यो welcome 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 यो चलि आबै छी हेलकम आइए नीक छै ये नीक छै हेलकम गाँव के है हे welcome कहै छी तऽ कहाँ ने कहै छी स्वागत यऽ स्वागत यऽ welcome के कहै छै welcome तऽ वेल welcome बक लेल हा welcome के कही हेलकम इंग्लिश में पीएचडी करना छै हे अंगना रू सफा के लिए तऽ हम मेजमान आबै छै हेतै हम आबै छी अथी लेना ठीक है जाओ हम जाइ छियौ जो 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 आ निमन से तू रे छोरा दुआरे पर या तू बेस हम दुआरे पर से हँ तऽ कते टाइम भऽ गेलै यौ अहाँ देखने नहि छियै घर हम जे देखना छलियै बिसरि गेलियै यौ रुकू आब तऽ पूछि लै छियै कनि पूछू ने यौ हम नहि पुछियै पूछै के रहू ने यौ अहाँ के चलि गेलियै तऽ पूछबै नहि ए रामलाल जी के घर कोन छियै ये घर छै यौ इएह घर छै उतरू ने चलू ने रुकू ने तऽ द्वार पर न लगेबै गाड़ी के रोडे पर अहाँ बैठू चलू ने ने लऽ कऽ बाप रे अथी के धर पर गाड़ी पर बैठू ने यौ की बैठबै चलि तऽ कहते कि रामलाल जी अपना एले मोटरसाइकिल आ कन्या एले पैदले चलू ने एतऽ तक तऽ संगे गेलहुँ कनिया देखलकै ने गोर लगै छी गोर लगै नमस्ते रामलाल जी कोन छै आबै छथिन अपने अयथिन ने बैठतै चलू ने चलू ने अहाँ बाप रे बाप एकदम पछुआले रहै छी अहाँ बैठथिन कुर्सी पर अही पर बैठथिन अही पर बैठ ई अपने कतऽ रहि गेली से नहि जानि दूटा नहि नजमान है माँ ई से के छै गे रे पकड़ेला ई ई धाया ना पहिने क्रिकेट फ्रिकेट तब है जो की भेलै जो न नहीं नेजमान आयल है आ जो ना है हाँ पापा के बजे नहीं है हेतै रुकथिन हम पानी लऽ कऽ अबै छियै यौ हमरा लगलै उएह छियै बुझाइ बेटा देखलियै बैट लेने छलै हाथमे अच्छा हाँ बहुत सुंदर छै लड़का सही में नहीं सही कहै छलै सुंदर छै लड़का आ देखै छै हाथमे जखन तखन बुझा बैट लेने रहै छै आ रामलाल के कनिया कते सुंदर छै हाँ कहल के हम ये। पानि लऽ कऽ अबै छी कनिया तऽ बहुत सुंदर छै अहाँके एकटा देखियौ ककरो ने कहि देबै जे हम पानि लऽ कऽ अबै छी अहाँ बैसू कहै हैं? छै अहाँ घरमे रहै छै 24 घंटा से अहाँ बुझबै हम कहै छियै कि नहि कहै छियै। हमरो में छै ओते संस्कार माय बाबू देने, आ बेसी लोग के घर में आबि के ओते बाजू ने कहि देली। कहाँ कतऽ चलि गेलै, कहाँ अबै छै? यो बर्दाश्त करू ना। लिअ पानी पी लिअ। पियो पियो। अच्छा हम पी लै छी। अहाँ घरके पानी पीबे टा नहि करबै, हम टांगो हाथ धोबै। आ कहलहुँ जे अहाँके दुल्हा जी कोना गेल? दुल्हा अबै छै के इंडक्शन चूल्हा लाबै गेल छथिन। ई कथी के कहै छै? ई गैस चूल्हा। हे नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। बैठू ना ये कुर्सी अच्छा पे। कहू आबै में कोनो तकलीफ नहीं ने भेल? नहि तक नहि तकलीफ तऽ कोनो नहि भेलै। दिक्कत भेलै, कनिए दिक्कत भेल छलै। छोड़ा का काल में कहै छी इंडोनेशिया में जे छै से क्रिकेट खेले वाला छै। हाँ हाँ। तो ई ठिना जे छै से एकर टिकट के या पासपोर्ट के हाँ जे छै से हम वीजा आने लए गेलियै। हाँ। अच्छा। छोड़ा हमर माँ इंटेलिजेंट। इंटेलिजेंट नहि इंटेलिजेंट। हे इंटेलिजेंट। वे वे इंटेलिजेंट। हाँ ए छोड़ा अहाँ का हमर अपन छोड़ा लाखों करोड़ों में एक एक बेर टान मारे छै क्रिकेट में, तऽ ओहिठिना से लए कऽ अपना स्कूल तली खसै छै ना ये। हाँ ये सत्ता मारि दै छै छोड़ा। सही में अहाँ के बेटा तऽ देखे में हीरे है, हीरे। हीरो से देखाइए दै छी। हीरो जनकपुर वाली के जे बेटा है। हाँ जनकपुर वाली के बेटा है। अहाँके बेटा छै कि जनकपुर वाली के? मिला जुला के दुनू दुनू गोटा का। कोई के होइ छै ना एक। अरे बौआ रे। हाँ बेटो के बोलाबू कनी। हाँ पापा। नमस्कार पाती करी। ए, नमस्कार। खुश रहो खुश खुश रहो खुश रहो। बैठो ना बुआ, बैठो बैठो। हे बौआ सुनै जो छियै? तोरा बजेबू तै है लेन देन के बात होतै तब ने। जो रे तोरा ठीक है हल्ला जो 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 एगो बजेबू गप तै सुनै है। छियै? कथी? मैं जे कहने रही बड़ सुंदर है। हाँ। ठीके वो बड़ी सही में सुंदर है कहने छलै बाप। माय की बहुत सुंदर छै। अच्छा पैर हाथ हाथ धोउ बुझलियै। आ समय जे छै से अखनी लए गेल छै छोड़ा के जे छै से कोन देश कहलियै? इंडोनेशिया। इंडोनेशिया। इंडोनेशिया जाय पड़तै छोड़ा के कनी चटर पटर, हमरो आरके चटरे पटर में कनी इंडोनेशिया जाय वाला छै यौ। कते नीक हमर खिलाड़ी बेटी छै के तऽ भागे चमकल छै से ओते नीक दुल्हा ओते नीक घर मिलतै सही में। एहन मौका नहि गपै वाला छै। नहि, नहि, नहि। कनि 120 कए कऽ जे हेतै हाँ, ने से बात हेबे मिला करतै। लेबै। लड़की तऽ अहाँ जे हमरा मैसेंजर में पठेने यऽ, अपना आरके दुनू प्राणी के लड़की पसंद छै ना? ठीके है आ लेकिन लड़का पसंद यऽ अहाँके? ए अहाँके लड़का तऽ लड़का हमरा के करोड़ों में बहुत एक। पसंद छै, बहुत करोड़ों और लाखों में एक आब छै। जे छै जनकपुर वाली ओहिसँ अगाड़ी बात आब हमर कनिये कहत। अब अहाँ नहि कहबै? नहि। आ सबसे पहले ई कहू ना हमर बेटी के हमरा नीक लगल ना? बेटी तऽ हमरा केहन सुंदर लगैया, सुंदर शांत निय। हे हमरा बेटी में छै बहुत सुशील आ संस्कारी छै हमर बेटी, एहन ओहन नहि। आ लेकिन की छै कि उ शादियो बियाह कर के उ पढ़ै ला चाहै छै अगाड़ी। हाँ भाना नहि। यो गप हाँ, कहि ई बात तऽ देलियै। कहै के जरूरी छै ने ओकरा हम पढ़ै के अपना मन छै। बेटा संगे पुतोह के पढ़ेबै Indonesia, Fardesia, Malaysia, Dubai, Qatar, Saudi, Delhi, Agra सगठे पढ़ेबै। अते पढ़ेबै? हाँ। हाँ। ए, सुनू ना। पढ़ा तऽ कतौ एक ठिमन बैठ के नीक जकाँ किए हम करल कोनो जाइ कम छै। धनिक छियै? ई सबटा घर हमरे छै। देखै छियै 5 थान भैंस 3 थान बेच लेलियै। ए, सुनू ना उ सब बाद में हेतै। आब जे एहिसँ अगिला कोनो गप करबै यौ लेन देन के गप करऽ पड़तै ना? अहीं करू ना। तऽ ठीके छै। तऽ नहि सुनू ना, हम जे रहबै एहिठिना धोखा जेबै बुझलियै। लेन देन के जे बात जे छै से अहाँ करू, तकर बाद हम बीचे में टब सीन चलि हेतै। हेतै। हाँ। आब अगाड़ी के बात जे छै से अपने जे छै से हमरा कनिया से करल जा। कनिया हमर कनी पढ़ल लिखल छै कि जनकपुर वाली। ए सुनू ना। हाँ। तऽ एकटा हेतै हमरो कनिये अगिला गप करतै तऽ अपनो के चलू ने ताबे टहल आबै। हाँ तऽ चलू। चलू। जाओ जाओ बैठू। देखियौ हमर बेटा ना बड़ हाँ। पढ़ल लिखल है। हाँ। आ पढ़ाई लिखाई में तऽ ढोआ लगै है। उ तऽ लगै छै है कि ना? लगै छै, हाँ। तऽ बियाह होय तऽ एके बेर उ बुझियौ के बियाह के टाइम में वसूली भऽ जाइ है कनी मनी। आ देखू हमरो बेटी छै ना 12 पास कर के आब कहै छै कि अगाड़ी उ बीबीएस करतै, ठीक छै? आब क्लियर भइए गेलै पढ़ै में, लेकिन बहुत टैलेंट छै ओकरा। जे कहबै घर के काम लऽ कऽ आ पूरा अकाउंट तकाउंट अहाँके जते होइ है ना, हाँ, घर के कागज पत्र सब कुछ देख देत। ताहि दुआरे उ बीबीएस लऽ के पढ़े ला ओकरा मन छै। अच्छा अच्छा। तऽ हमर कहनाम इएह छै कि हमर बेटी बिहायो कर के चलि एतै ने एहि घर में तऽ हमर बेटी के पढ़ायल जाय। हेते हेते तऽ हमरो बेटा कम पढ़ल नहीं है, हमरो बेटा बहुते पढ़ल है। आ ये सुनू ना, कथी? ज्यादा कुछ नहीं चाही। हाँ। के हमरा बेटा के एगो होते तऽ एगो चार चक्का दऽ देबै कार, हमरा बेटा के बच्चे से सपना है। चार चक्का? हाँ। हैं? आ तकर बाद सुनू ना, ज्यादा नहीं कुछ, चार चक्का दऽ देबै एगो, 10 तोला सोना दऽ देबै, 50 तोला चानी दऽ देबै, 10 लाख रुपैआ दऽ देबै। आ हे आ ज्यादा बड्ड मन करत तऽ एगो बुलेटो दऽ देबै। कहियो काल मन होतै थाल उल भऽ जेतै बेसी, रास्ता खराब, आ जे रोड दऽ के चार चक्का नहि जेतै। एगो बात कहू तऽ हमरा? हाँ ये। हम तऽ ई दहेज के विरोध छियै, आ बाप बहुत लोग एहि दहेज के विरोध छै। अहाँके घर में के झोली उड़ि गेल है? हे ये अर्जन मांगे मुंह छियै। सम्हार के बात करू, झोली मुंह ना सम्हार के खोलिए। नहीं। हे, सुनो। एते संपत्ति वाला छियै, ठीक ना? तबो तऽ झोली उड़ायल जी के अहाँ मांगे छियै 50 तोला सोना, 50 तोला चानी आ तब बेटा है तऽ नहीं मंगबै। ये नहीं कहै छै लरू टेढ़ो होइ छै तऽ मीठे होइ छै। हमर बेटा है ना, तब हमरो कथी नहीं बेटी लेबै है ना, तऽ हम ककरो दहेज तक ना, हमरो एगो छोटका बेटा छै, हैं? हे? तऽ हम अपन मन सुनो। से जे देती तऽ से अहाँके लै पड़तै। अहाँ हमरा हुनकर सुनू, दहेज मांगे छी। हमर डिमांड पर अगर अड़ल छी तऽ रास्ता ठीक है, ओके फिक्स है। नहीं, आ हम नहीं, दहेज तऽ नहीं जाउ। देब, एको रुपया नहीं देब। दिया पड़त दहेज बिना के बियाह करऽ पड़त। हम नहीं करब अपना बेटा के बियाह। तब जाओ देखू, 10टा रास्ता नापू। घर में झोली उड़ायल छै तब अहीं के ना। घर में झोली उड़ायल अहीं के यऽ। घर में उड़ायल छै, झोली तब उड़ायल मांगे छै छलै। तऽ छोड़ब नहीं एखन ते। कथी नहि छोड़बै ये? बुझलियै ने? कथी नहि छोड़बै? जनकपुर वाली से पंगा नहीं लू, हाँ, ना तऽ कहि दै छी जनकपुर वाली से। भागल पैरा नहीं मिलत, पैरा हाथ हाँ, दौड़ाय। जाउ, जाउ, दोसर बुझली के ने? बोलहन। तऽ जाउ जाउ, फकीर से कह देबै बेटा के बियाह, जहिया बेटी भीख मांगत कटोरा लऽ कऽ। हमर बेटी हाँ, नहीं हाँ, छै हाँ, भीख हाँ। मांगे ला, हमर बेटी ओना तऽ पढ़ल छै, उ पढ़ाइए के अपन घर वाला के ए, पाल जाओ सकै जाओ, छै। बड़ देखली अहाँ संसार बेटी के पढ़ल लिखल। हाँ, हाँ, अहूँ सब बेटा पढ़ल लिखल अहूँ तब के बेटा चूल्हिए के बहुत फूकत। देखलिए हम, उ हाँ। क्रिकेटर बहुत। हम तऽ लेब तऽ लेब। हम नहीं देब तऽ नहीं देब। हम लेब तऽ लेब। हम नहीं देब तऽ नहीं देब। नमस्कार, सादर प्रणाम। हम और पूजा जनकपुर वाली के जोड़ी अपने सब सदा सलामत रखना चाहिए, अपने सब ढेर सारे प्यार देना चाहिए। तो अपने सब के श्री चरण कमल में सादर प्रणाम हम दोनों आदमी के, और अपने सब रामलाल सो मैथिली चांद रामलाल जी और रामलाल ऑफिशियल का ई पर्सनल चैनल चाहिए। अपने सब अहिना आशीर्वाद दैत रहू, लाइक सब्सक्राइब करैत रहू आ अपने सब फुली इंटरटेनमेंट लैत रहू। नहीं हाँ ये।